हम पहुँचल छी रघुनाथपुर। अपन प्रिय मित्र सब छथि जिनका बीचमे भरि जीवन बितेलहुँ हेँ सामाजिक जीवनमे, तऽ ईसब जखन पहुँचै छी तऽ अपन व्यथा सेहो व्यक्त करै छथि। तऽ कनि हमर मित्र नागेन्द्र भाइके कनि गप सब आदमी सुनियौन। आँय नागेन्द्र भाइ जी, पार्टी जे टिकट देत हमरा जी, तऽ अहाँ सब बताउ जे केहन स्थिति रहतै। बहुते वोट से जितबै सरकार, अहाँके 12 बरन वोट देत, कोनो जाति पाति पर नहि, जते हेल्प मङ्गबै से सब जनता देत अहाँके। अहाँके पार्टी जे कहियौ जे एकोटा रुपैआ हमरा नहि चाही, हमरा खाली टिकट दिअ, अहाँ बहुते वोट से जितबै। देखू, ई छनि क्षेत्रक जनताके राय, आओर हम तऽ ककरोसँ किछु पार्टीमे माँगऽ लए एखन तक गेलहुँ हँ नहि, आ नहि जाइ छी आ नहि जायब। लेकिन जनता अपन दुःख जे व्यक्त करै छथि जखन घूमै छी, एखन प्रधानमन्त्री लाभार्थी योजनाके तहत क्षेत्रमे घूमि रहल छी, जनसम्पर्क अभियान करै छी, प्रधानमन्त्री जीके अभियानमे शामिल छी, तऽ कखनो कखनो कचोट जरूर कनि होइए। तऽ नागिन्दर भाइ, बहुत बहुत अहाँके भावनाके, जनताके भावनाके धन्यवाद अइ।